लवली आय अरे गर्दा कम उड़ा न कहाँ उड़बी छियो कौन सुन न हमरा कनि अमल लागि गेल खैनी छै हमर ओतऽ अथी पर हेतौ सिरमातर में लऽ के आ तऽ नहीं छोड़ा खैनी जे मारिया मतलब? ओ बाबू सांप है घर में अरे! सांप साँप ओ बाप साँप छै गई ओ देखो ना गई हम बाप के तरफ चले गए क्या नहीं लिया हमरा बुद्धि मारल नहीं हेतौ हमर बस के बात नहीं छियो आब की करबी ले कुत्ता के तरह हम बोला कर नहीं छियो लोग सबके बाप के तरफ से आबि गेलै ये मांगे तो कहिए खसकी सुन ना हाँ कोना बौआ खुली जो ना कल पर बर्तन सब धोल धोली हां गे माय हमरा जन्मली कामे करेला तू आ आ गे त बेटी रानी छी त नहीं काम करबी तू कथी ला छी देखी त जो कथी भेलै कथी भेलै हाँ साहब सत अरे हमरा घरे में रहो तोरा घर में साहब? ओ बड़का टा साहब तो यह मोट के दे रहो मारल नहीं भेला का हमरा बस के बात नहीं छौ बौआ हमर तो प्राण उड़ गेल छौ ए ला बुआ के ला लाठी ला लाठी ला जल्दी अरे अकरा घर में साफ रहे त काले साफ साफ कर ले हमरो के डर भ गेलै हमर तो प्राण उड़लिया चल बौआ रो चल छी ला ना के लाठी ला ए, कता जेबे नहीं जाओ साफ साफ काट लागता ए काट ले रे सार के सांप काट ले हमरा बेसी मर्दन माने देखो बुझले ना अहाँ के दिमाग खराब है ओकरा जे छोड़ दे बिकता रे बैठो कहियो अहूँ के काट ले चल लेता दुनिया नहीं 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 जेते नहीं जेते काट उठ लेते त के हेतै हमर घर वाला भगवान ई है लाठी तो हमरा तो कुछ न फुराइया कहै छौ शिवा शिवा तो खाली सापे सापे कहै छौ ए काका चिंता नहीं करो चलो ना कतै वे लाठी वे लिया दा नहीं जाना हो ना हे कनी तू सब बड़ा खराब आदमी छौ हे हमर घर वाला के धर लेते तो ए चुप ना ओ नहीं जाना काट ले चल चल काका चल, तू चुपचाप रह चल मागे चल देखबै छियै नहीं जो डर लगतो ना साफ वहाँ काट लेतो तब भागते त नहीं देखै छियै कते टा कते मोट आ नहीं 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 चल घर चल चल ना। नहीं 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 चल चल रो अब केना करबे हमरा तो चल ना तू हे नहीं हम तो तोरा से करे बुद्धि रूपचंद को बोला रही हाँ काका हो सांप मारे में रूपचंद में बड बिगड़ है बोला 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 रूपचंद रे रूपचंद रूपचंद हाँ रो रो घर में सांप घुस गेल बुआ रो केकरा घर ने हमरा घर में छै रो ए तो डेराय छा बुढ़वा कैला रे भागि जेतै सांप कीड़ा मकोड़ा चीज है तो डेरेते होइला ओते केला रो भागि जेतै त बेसी मोटगर है बड़ी मोट छलो एते मोट छलो तू टेंशन नहीं कर बाबा हो केहन केहन सांप के मौरी में नचबै छली बच्चे से आ तू ई कोन राजगर होते अइली हम लाठी लग जल्दी आ जल्दी जल्दी आना भाग जेते कहीं रो केना हेतै नहीं हेतै काका हो मारे में बड बिगड़ चल चला चला चल चल बुआ चला यारो कहाँ अभी बाबू भाग नहीं जाओ हमरा तो डर होई के मागे ओ बाबू ओतै ही अभी तकलीफ बैठल कहाँ ये ले अभी तकलीफ अब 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 कतऽ है काय काय नहीं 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 रुकतन बुझलिए तू सांप मारे में छिपालू छा तो पहले कनी सावधानी अपना के जो ना हाँ सावधानी तो अपना पड़ता है पकड़ तकनी ले पहले तैयार भाजो तब मारिए हाँ राइट केहन हट के केहन ना सांप के हमरा ला भागे पड़े अलगे से आइए हम कि तोरे भगा दो सांप हाँ का कैला टेंशन ली तू टाइम पास नहीं कर जल्दी पकड़ तू बुढ़वा हाँ। ऐ पटिया बा हाँ ले अच्छा री तू होता रह रे तू छोड़िए नहीं मोखला कनी रह एना रह एना बाजो एना भाग ना गेट छोड़ दे ना हाँ ले ये छोड़ ना छोड़ ले। चलिया हल्ला नहीं करी तो भाई जा तू तू सब हल्ला निकल जा क्यों कोई ले माय गे माय कते हलाई छै कनिया कथी कहला होइ छै पिंगला काका के घर में ना सांपे ढुकि गेल छै ए सांप ढुकि गेल छै देखियो ना दीदी हमरा बड़ डर लगे छै बुढ़बा आयल रहे बजबै ल ठसकी के पापा के ओ चलि गेलै हमरा डर लगे कथी मारे छै सांप के सांप के मारे ल गेलै या गे माय गे रोका पड़ते रे नहीं जान ये काट लेत जथुन हिनको मरे के टाइम बुझाय चलि गेलै से मरे ले जाय हम तो नहीं जाब घरे रह रुक चल वे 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 हो अरे कौन है कौन देखी कौन में देखी बोला बोला बिल्लू ने पकड़ो देखी अरे देखी ना भाग वगैरह चाहिए बिल्लू नहीं धर देबे हम मारिया मारिया भागे नहीं ये देख ये ऊपर ये ऊपर चढ़ लो ये देखी जी ये ये नहीं आओ वे हलो फाइनल भागे ऊपर ऊपर चढ़ गेलै दीदी सब अरे सांप एते मोट के छले कन्या ओकरे मारि रहल छियै तो मारे छी ये हाँ हाँ मार मार वे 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 हट गे भाई रे निकाल दे तू पहले हट ना साफ है भाग जेते ये बुढ़िया को भगा दल कहो भगा देल भाग गेलै ना। अब अब केना हेतै हाय कुछो नहीं दे ओ काका कथी होते तखिन सुनते हम करै छली बुढ़बा हल्ला होला नहीं करब बेसी। एता त तू। कथी? एता त। तू सांप मारे ले गेल छलिए? त कथी ककरो घर में सांप घुस गेल त ओकरा छोड़ि देतै? ककरो काटि लेतै तब? रे बद दिमाग, तो क्या दिन कहि देने जो सांप के नहीं मारे पड़े छै त तोरा दिमाग नहीं काम करे छौ? आ सांप कोनो हमरा डसि लेलकै तब? त डस त नहीं लेलकौ। ए कहला ना के दिया छ, बड़ा तू खराब आदमी छ। कथी खराब आदमी छै चाचा से कहू त? सांप के पक्ष के लै छी। एकटा बात कहू काका, की कहै छै ककरो काट लकै सांप? आ काटि लेतियै तब? तब के बात छोड़ो, तब कथी सोचे? एना सुनो, ओ सांप कतऽ छलै? खुट्टा ल। खुट्टा ल अहाँ के काटलक? जा सांप के कुछ नहीं करे छै ना ता नहीं काटे छै काका, ई बात कथी ले बुझै छथिन? तऽ उ घर में एलै कैला नहीं कटे त? एलै कैला? एकटा बात कहू, नाग पंचमी में ई सब पूजा करे छथिन? हाँ पूजा तऽ करै छियै ने। करै छियै ना, तऽ नाग पंचमी के टाइम छै तही खातिर सांप बिसारा घूमैत रहै छै, तऽ बात नहीं बुझै छै आ बिना मतलब के मारै छै। त गे एहि सांप के चौरी चाचर नहीं देखल से घर में घुसी आय है। भगवान रे, नाग पंचमी लग चल रहै छै ना तहिना नाग सब सांप सब घूमैत रहै छै, ओकरा दूध लावा चढ़बऽ पड़ै छै। तऽ हमरा घर में कहाँ गेलै? कके घर में केला एलै? जाइ ले सबके घर में जाइ छै बुझलियै, ककरो नजर पड़ै छै ककरो नजर नहीं पड़ै छै। ओ हमरो घर में गेल होतै? गेल होतै, अहाँके नजर नहीं पड़ल। ओ। तऽ नाग पंचमी में अहाँ सब पूजा करल छोड़ि दै छियै, दूध लावा चढ़बल छोड़ि दै छियै? नहि। नहि तब? गे नाय गे, ई बुढ़बा एना बजरे नाय तेना बुझाल के हमरा बुझाय उ चौरी में का सांप चलि आयल हे। आ एकटा बात कहू, सब दिन तऽ दर्शन नहीं दै छै सांप? ना। दै छै? ना। तऽ देखू कहियो काल जेना होइ छै घर में मूस के अथी रहै छै, मोइन रहै छै ना, तऽ ओहिमे मूस के खाय लए आबै छै सांप सब। बिल्लू में? हाँ बिल में। ए तऽ भन्ने सारू मूस के खाइ छै, लेकिन घरे में चलि आबै समस्या तऽ डर तऽ होइ छै ने, हमहूँ सब आदमी छियै ने। डर होइ छै। देखू एक दिन दुई दिन आबै छै ना तऽ उ की कहै छै सांपो के आइ काल्हि सुरक्षा करे वाला पकड़ के लए जाय वाला छै बुझलियै? ए रेस्क्यू टीम। हाँ, हाँ। रेस्क्यू टीम, हाँ, हाँ। तब ओकरा अहाँ बजेबै ने तू लऽ जेतै अपन पकड़ के। ए, हाँ सुनने रहियै जे ओकरा पकड़ लै छै आ नीक जगह लऽ जाके जंगल में छोड़ दै छै। हाँ। हाँ, सुने हाँ। तू, हाँ। हमहूँ। तऽ अहाँ कथी लए मारबै से कहू तऽ? ठीके बात कहलक कनि। हाँ हेलो रौ, काका, बात भौजी ठीके बड़ बात निमन कहलक। गप कहलकै हौ। हमरो घर में आब औतै तऽ ओकरे बजा लेबै। अच्छा ठीक है माय गई। हाँ। तो मारबे नहीं लेकिन बिलगाबो तो पड़ते। रे चल गेल होते हमरा बुझाइ। हाँ हाँ चल जाए ते सस्ता है, ओकरा बिलगेबे नहीं ताले केना चल जेते अपने मने। देखू तऽ, देखू तऽ बौआ। चल आओ। नहीं भेटलै लेकिन। नहीं भेटलै ने, उ चल जेतै, उ दर्शन दै ले आयल छलै। नहीं है। आँय? रे छोड़ दे, नहीं है। काका एना सुनत न, दूध लावा चढ़ा देथिन नाग पंचमी के दिन। अच्छा हेते हेते हेते। हेतै ना? जो, जो, जो। नहीं है घर में। हम बुझ गेलियै, आबे वो करते तऽ कहबै चलि जा भगवान, चलि जा भगवान। ठीक। हाँ। आ रौ, चल बच्चा। तू केना सांप के मारे लेला से कहता? या ये छोरी केना चिचियाइ छलै, तू दुआरे कहलियै धिया पुता काटि लेतै कोनो। हम तो क्या दिन समझाबै छौ, सांप के नहीं मारे पड़ै छै, नहीं मारे पड़ै छै, तू बात नहीं बुझै छै। 50 गो से ऊपर के ही मारि देने अभी तक। नहीं मारे है, पहले मारे छलै हाँ। छोट में, चल। चल। जा बुआ जा। ला काका आब नहीं डरै है। हेते आब कुछो हेते तऽ तोरा सबके बोलेबो आ तब संगे डरेबै एतऽ की? हे बुढ़बा हम नहीं जेबो अंदर, उ मौगी सांप के मारू ने देलकै, कतौ घूमत होतै तब। गैसा हमें तऽ मुँह हाँ कहि देली, लेकिन हमरो कलेजा थरथराइ छौ। जा तू ही, हम नहीं जेबो घर में। हे कुछो नहीं हेतै, नाग पंचमी के दिन दूध हलावा चढ़ा देबै, टेंशन नहीं ले। तो ओहि घर में हम ताबे नहीं जेबो, हम ओहि घर में जाइ छी। हौ बाबू असगरे तऽ हमरो हिम्मत नहीं काम करैया। खैर देखल जेतै, जे पड़तै पड़तै से।